सही बात। मुदा हम तऽ बस अहाँके लिए आबै छी। अच्छा। हाँ। अरे तऽ हमहूँ उहे दुआरे तऽ अहाँके रिसीव करै लए आबै छी। पता यऽ, अहाँके बहिन हमरा कनिको पसन्द नहि है। हमरा तऽ सिर्फ अहाँ पसन्द छी और अहींके लऽ के हम विवाह केली। एकटा बात कहू जीजाजी? हाँ। भले हम अहाँके घरमे जाइ छी और दीदी एतै से की, मुदा रातिमे जब दीदी सुति रहत तऽ अहाँ हमरा पास आ जाउ। और ओहि ला टेंशन किया लै छी? नहि होतै तऽ दीदी के नशा के गोली खिया देबै आ दुनू गोटा एके जगह रहब। तब तऽ और और अति उत्तम। ओनाहितो अहाँके दीदी एकदम भैंस नहीं तऽ एक बार सुतै है तऽ फोफ काटते रहै है। सही की बात कहै छी जीजाजी, हमरा सामने में दीदी से हम मजाको नहीं करब। अहाँके खाना पीना जो भी चीज चाही वो बस हम देब अहाँके ला कऽ, कियाकि दीदी अहाँके छाँव में छाँ मिलबैया तऽ हमरा बहुत जलन होइत रहैया, बहुत गुस्सा आबैत रहैया। अरे कैला जलबै? ओकरा साथ में हम रहबे नहीं करबै। जब भी रहबै तऽ अहाँके साथ रहबै की। पहिले हाँ, चलू। जीजाजी। पहिले चलू, अहाँके चाउमीन बर्गर गुपचुप खाय स्टार होटल में लऽ चलै छी आ खिया पिया बढ़िया से। अहाँ तकर खाना बाद पीना घर भी कहबै दीदी के। हाँ। कहाँ नहीं दे, जे देतै बुझनिए देतै और हम ही अहाँके देबै। सही बात, चलू घुमा दै। आ हा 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 हा, बाप रे बा, एतऽ जे हवा लगै है पूर्वा पछिया, एह बड़ नीक लगै है। एकर ठंडा ठंडा हवा बहि रहलै हन से। आ अंगना में जे है गर्मी से मन जे है तब भऽ जाइ है का, बथानिए पर नहि बैस सकै छियै ने अंगना बैस सकै छी का। ताहि दुआरे बस बेटी के जड़ि में चलि अबै छी। एतऽ पर पूरा हवा धाँइ धाँइ चलि रहलै हन। आइ आराम से एहि पोल पर बैसल रहली आ बस हवा खाइत रहली का। अब खाना के बेर होते तऽ एके बेर जेबै, 12-1 बजे जेबै आ तब जाकऽ खाना पीना खेबै। ओहिके बाद जे भैंस के बेरिया में जाकऽ सानी पानी लगेबै आ ओहिके बाद जे पानी पिएबै। और हमरा की है का, और की है? और कुछ नहीं। बाबूजी। जा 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 जा, ये की भेल? आय एना की हकबै छी कुत्ता नहीं? कहलियन कि आइ हमर बहिन आबि रहल छै। हाँ। बहिन अबै है? हाँ। अहाँ कहलियन छोटकी कि- बहिन? हाँ, हमर छोटकी बहिन बुधनी। ओ बुधनी। हाँ। आइए। कहलियन कि ई सब बात छोड़थिन। ओ तऽ जुआन भऽ गेल होत। आय हे भगवान, तऽ बच्चा छलै तऽ बच्चा सब जुआन नहि होतै? आय एहो लेकिन बुढ़ारी में सटियाल जाइ छथिन। बुझियौ। सटियाल जाइ छथिन। ई कोनो ओकर जीजा छथिन जे हंसी मजाक करथिन? हे, ओ कहे के मतलब है जे छोटे गो देखने रहिए, आब जुआन भऽ गेलै से पुछली। हाँ। हाँ, जुआन भऽ गेलै। तऽ कथी लए आ रहलै रे? 1000 रुपैआ देथिन, खस्सी के मांस लाबे ला जेबै। अरे हमर बहिन आबि रहल छै तऽ ओकरा नीक नुकुत बना के नहि देबै खाय ला? आँय? रे तऽ हमरा पैसा कौड़ी कतऽ से यार, कतऽ से पाइ कौड़ी हमरा यार? आँय, हमरा कोनो पाइ कौड़ी है? मतलब हिनका कहे के मतलब जे हिनका पाइ नहि छनि। पाइ है का, हम अपना देही में ही दुआई रखने छी का, किछु पैसा है जोगा के रखने रुपैआ छी। लाथिन ना। बुझियौ। आँय, 500 रुपैआ 500 लाथिन ना। रुपैआ। 500 ये रुपैआ। अपना से के किया ने कहै छै ई सब बात? आँय, हमरा किया तंग करैत रहै छी? अपना आँय? से के कथी कहिए, से के कथी कहिए? ई नहि खाइ छथिन घर में? घर में नहीं है तेल है नून नहीं है तऽ कहबै ने से के जे हमरा आनि दिए। तेलो अयतै, तीनो मसालो अयतै, नून अयतै, मसाला मांस एतै, अयतै, तेल एतै, सबटा सामान अयतै। बुझियौ। कते पैसा छै? अतने पैसे है का, चाय वाला के उधारी है ओकरा दिए के है, खैनी वाला के उधारी है तकरा दिए के है का। आइ हालिया 400 रुपया रखो। एहो 200 रुपया लाथिन। देखा देखा। एहो 200 रुपया लाथिन ना। देखियौ, 600 देखियौ। टका मांसे भऽ जेतै। छओ अरे सौ तारो पैसा रुपया। हमरा घरे वाला के लगतै। 600 रुपया मे अथी भऽ जेतै। हाँ हाँ, जाओ जाओ, लेकिन बढ़िया से जे है मांस के भूजन दऽ के बनायब। हाँ, ठीक छै। है ना? हाँ, तऽ कहलियै सवेरे सकाल घर चलैथिन, ई नहि कि सुतले रहि जाइथिन। ठीक। जल्दी आथिन। ठीक है, जाओ जाओ। बुझियौ, आँय कथी लए एकर बहिन एलै हन? हूँ, आ ओहो जोर जुआन भऽ गेल होतै का, आयल होतै कहीं भेंट मुलाकात करै लए आ भेंट मुलाकात कऽ कऽ चलि जेतै अपन। हमरा कोन जरूरी है? जकर बहिन एलै से जनतै, से जनतै, आ जकर साली एलै से जनतै। हमरा हवा खा दिया। गे दाय, गे दाय, गे कखनी हमर घर वाला गेलै हमरा बहिन के लाबे ला आ से अखन तक हमर सिया नहीं अयलै हा। आय बुझक त मांस बनैली, भात बनैली, खाना पीना बना के रेडी कऽ के रखले छियै। सोचलियै कि सवेरे सकाल हमर बहिन चलि अयतै तऽ गरम गरम सब आदमी बैस के खैबै, आ से मर्दावा कतऽ रहि गेलै, नहि रहि गेलै से नहि जान। अयतै ने आइ तऽ बड्ड झगड़ा करबै, बड्ड झगड़ा करबै। हमरा तऽ बुझि पड़ै है कि छौरीके कतहु घुमाबे तऽ नहि लऽ गेलै? आँय, कि होटल उटल में लऽ गेलै, कि शॉपिंग कराबे लऽ गेलै? हमरा तऽ किछु समझ नहि आबै है। आँय, ई मर्दबा के तऽ सोचैके चाही कि जेना लड़का तऽ सवेरे सकाल लऽ के चलि अयतै रह, आ से अखन तक नहि एलै है बजर खसुआ। ए दाइ बुदनी, गोर लगै छै दीदी। आ नीके रह, नीके रह। अहाँ ठीक छै? हाँ दीदी, हम ठीक कहलियौ छी। जे एते लेट किया लगा देली? आगे ट्रैफिक बहुत ज्यादा छलै ने मार्केट में, बहुत ज्यादा जाम छलै, ताहि दुआरे। हाँ, अहाँ यौ, अहाँ गेलियै तऽ सटिए रहलियै कि सुति रहलियै रह? अरे की कहै छी, एक तऽ एकर गाड़ी लेट रहे, ऊपर से जाम तते भऽ गेलै, मत पूछू, आधा एक घंटा पता जाम है में। अहाँके? हाँ। मांस बनेलियै, भात बनेलियै, कहलियै कि तीनों आदमी बैठ के खैबै। हाँ। हाँ, बाबूजी पैसा देलकै 600 रुपया मांस लाबे ला। अच्छा। हाँ। ठीक है, तो दियो ना बुधनी के खेती कर। हाँ हाँ दीदी। साले जी खाओ। चल। खाओ अहाँ। जी, हाँ। अहाँ चलू ना, साथ में खाते हैं। नहीं नहीं, हम नहीं खेबै, हम थाकल छी, कनी आराम करै छी। करू अहाँ आराम। बाप रे बाप, एहि बहाने नहि बनितियै तऽ हमर कनिया बुझि जैते, कहते जे हमरा बहिन के घुमाबे फिराबे ला लगल है, लेकिन झूठ बजे पड़ले। खैर कोई बात नहीं। भेलै ये भोजन? अरे साली के खाइ दो ना, अहाँ नहीं आउ ना। कथी? अहाँ तऽ खा लेने होबै, अहाँ की करी छोटा बच्चा? अरे बहिन छै तऽ बहिन लग नहि बैठल रहबै? अहाँके कोनो दिक्कत बुझाइए की? केहन भऽ गेलियै? कोन नशा पानी अहाँ करै छियै से एते कारी खुटखुट होल जाइ छियै? आइ तक पूरा धसि गेलक। आइयो हमरा से कोनो बात छुपाबै छी की? केहन बात कहै छी, हम अहाँ से किया कोनो बात छुपे? देखै छियै भाग दौड़ के जिंदगी, हमेशा मोटरसाइकिल लऽ के काम काज पर जाइ छियै, एनी ओनी करैत रहै हमरा छियै। तऽ कुछ दाल में काला लागि रहल है। हाँ। जीजाजी, माय गॉड, ई की कर रहल छै? ई की कर रहल छै? अरे दीदी के नहीं पता छै, लेकिन जीजाजी के तऽ पता छै ने। जब भी ओकरा पास में जाइए तऽ हमरा तऽ करेजा कांपे लगैया। देखो, एना नहीं हेतै। आराम करू ने, खाना पीना तऽ खाइए लेलियै है। अरे तऽ अपना रूम में चलू ने, एतऽ केना बाहर में केना आराम अच्छा करबै? चल। जीजाजी। हाँ साली जी, खाना खा लियै? हाँ, हम खाना खा लेली। दाइ। अच्छा ठीक है, अहाँ बिछौना करू। जीजाजी। बिछौना करू। अहाँ के सटै छी हमरा दीदी में? अहाँके तऽ बेर बेर हम बता देली कि हमरा नहीं पसंद है ई चीज, अहाँ के सटल छियै? अरे बता छी, अहाँके दीदी है तऽ कनी मनी तऽ एनी ओनी करे पड़तै, नहि करबै तऽ एकाएक छोड़ि देबै तऽ दिक्कत भऽ जेतै ने। काली के से चलू ना रूम में। हाँ चलै छी। काली साली जी, अहाँ एहि रूम में सुति रहू। बुझली? हम जाय कल हम काली जो आराम कर, खाना खाली ना, जो आराम कर, हम दोनों प्राण जाय आराम कर, चल। हाँ आओ। कनिया, ए कनिया। कथी भेला? अरे यार, अहाँके बहिन। हाँ, चल हमर बहिन। हाँ बाबूजी, प्रणाम। आ खुशी रहू, खुशी रहू दाइ, बुझियौ आइ केना केना गावे के भेलै एतऽ पर आइ? अरे बाबूजी, हमरा गांव में जे छै ना, जे पढ़ाई लिखाई नीक जकाँ नहीं होइ छै। ओ। और एतऽ जे है जे कोचिंग वगैरह सब नजदीक में है, तऽ हमर माई कहलकै कि दीदी एतऽ चलि जो, एतऽ से सुविधा छै, कोचिंग चलि जेबै, नहीं तऽ जीजो जे तोरा छोड़ देतौ। तऽ एतऽ सुविधा तऽ हेबे करे का। हाँ, ताहि दुआरे। एतऽ से बाजार लग में पड़े है का। हाँ, हाँ। बुझलियै? खाना पीना खा के छते पढ़े ला चलि जा। हाँ हाँ आ तो ठीक वही है, दुआरे कोनो चलि दिक्कत नहीं, कोनो बस दिक्कत नहीं। ज्यादा नहीं, 6 महीना साल भर के कोर्स है तो। कहली की मांस बने है, लाओ लाओ कनी खा ले। कहलियनि कि मांस तऽ बनेलियै है। हाँ हाँ। हाँ, लेकिन जाती हम लेके आबै छियै। बथानिया पर? हाँ हाँ, बथानिए पर। अच्छा ठीक है का। हाँ, ठीक। ठीक है, बथानिया पर जाइ छी। लऽ के आबू, बुझली? कहलियो दाइ, तू कैला एते परेशान छी, कैला एते बेचैन छी? अरे धूप में अयली है, थक गेल होबी। हमर परेशानी के वजह तो तू ही छै, तोरा हम कथी कहै? कुछ बोलली? नहीं दीदी, कहले कि अभी सुतबी। जाइ छी आराम करे ला कनी। ठीक है। जाओ आराम कर ला, जा। जीजाजी नहीं जतो कहीं? नहीं, जीजाजी घरे में रहते। अरे ई दोनों साथ में सुतै, साथ में रहतै, हम तऽ और गुस्सा आबि रहल यऽ, और गुस्सा आबि रहल यऽ। की करू नहीं करू, कुछ दिन देख लै छी आ तकर बाद होतै कि हम पूरा बात बता देबै। हमरा से कंट्रोल नहीं हेतै। देखै छै जब तक की की करै छै, कतऽ तक जाइ छै। अहूँ लेकिन हमरा परेशान कऽ दै छी। खनो कहै छी घर बिछाना करेला, तऽ खनो कहै छी बाहर बिछाना करेला। अरे की कहै छी, अंदर में गर्मी लगे है कन, तें दुआरे बाहर में कहै छी सुतै। लो सुतू, आराम करू। ठीक। कहला कि थाकि गेल छी ना, ताहि दुआरे कहै छी आराम करू। ठीक। सुतू। बाप रे, हमरा तऽ मन गई कि हम दीदी के कांट चापी देती। की करू की करू। आ हमर जीजाजी के ओते हम समझा देली कि जीजाजी एकरा से हट कर रहो, मुदा नहीं, जीजाजी के बुझाइ छै कि घर वाली छै ना तऽ बहुत बड़का एकरा अथी मिल गेल छै। जीजाजी, जीजाजी, चलो ना घर में। आँय? घर में चलो ना। अरे दीदी देखै छै यहाँ के। अहाँके तऽ बड्ड मन लगैया, बड्ड मजा अबैया, लेकिन जीजाजी हम ई सब नहीं बर्दाश्त कर सकै छी चलो ना जीजाजी प्लीज जीजाजी उठो ना रुकू ना देख हाथ हटाओ नहीं अहाँ हटो ना धीरे से जीजाजी ई सटि जाइए मुदा अहाँ किया सटि जाइ छियै अहाँके तऽ सोचबऽ के चाही कि अहाँ से प्रेम हम करै छी सिर्फ अरे पता छै पहिले भीतर चलू भीतर चलू भीतर अहाँके कहै छी आउ अंदर। साली जी हाँ अरे अहाँ तऽ जनै छियै कि हम सिर्फ अहाँके चाहै छी अहाँ से सिर्फ प्यार करै छी हाँ तऽ ओहि से अहाँ रहै छी सटल हम अहाँके सब बात बुझै छी अरे तऽ अहाँके पीछे रहबै तऽ फिर अहाँके बहिन के शक भऽ जेतै ना अरे शक हो जेतै तऽ भार में जाए शक हो या चाहे कुछो मुदा आब हम अहाँ से दूरी बर्दाश्त नहीं करब जे भेलै से भेलै एते सहन हमरा से नहीं हैत अच्छा ठीक है आब अहीं के पास रहब खुश जी चलू गोटा जी सुतै छी साली जी कहाँ छी यौ गीता गीता कहाँ चलि गेलै हियाँ पर छलै अखन कतऽ गेलै घरोमे नहि है कहाँ चलि गेलै हाँ? जमाइ जमाइ जे बात के हमरा सच छलै से बात भऽ गेलै या या गई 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 छी निराशी बाबूजी बाबूजी जल्दी जल्दी निकलू जल्दी निकलू अहाँके अपना बहुत बहुत से मन नहीं भरे है मन नहीं भरे है आय ई चश्मा पहन के जूता पहन के टंडैली आय हमरा के सब सब तखन भऽ गेल छलै सब तखन भऽ गेल छलै हमरा रहते हुए हमरा बहिन के साथ एहि तरह के बात आय आइ तऽ धोती नहि बस कर कौन भऽ गेलै? कुछ नहीं कर सकै छी तू और एकरा पर हाथ नहीं उठा सकै छी मतलब मतलब हम एकरा से बहुत प्यार करै छी हाँ। और इहो हमरा से बहुत प्यार करै छै एकरा पर अगर हाथ उठा देली तो हाथ काट के तोरा पैर में रख देबो समझली गे माय गे माय गे दैया गे दैया कन्या कथी ला हल्ला केलिए अरे कथी ला हल्ला केलिए यहाँ हाँ? कथी ला हल्ला करबै हमर धोती बहिन जे है से हमरे घर वाला के फंसा लेलकै गे बस का आय, बस आय, ये ई नहीं सब कोन बात बोले छी आय घर वाला घर वाली यहाँ दुनू आदमी छियै तऽ बेचारी एलै पढ़े लिखे ला तऽ पर आय ओ सुभरा के चलते किया के तऽ से बाजार लगे में पड़ै है आय ई कोन बात होइ छै यहाँ गे धोती ले रहती गे तोरा आरो थोड़ा नहीं मिलो आरो मर्दावा नहीं मिलो दुनिया में बहुत लड़का होइ छै बुझली आ लेकिन जे दिल के चाहै छै चाहत होइ छै ओकरे से ओ प्रेम करै छै तो दुनिया में हमरा बहुत मिले लेकिन हम केला से प्रेम करै अहाँ केहन भऽ गेली कहि देली तोरा नहीं मार सकै छी जा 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 ई बुच्ची कथी अहाँ बतिया रहल छी हाँ, बाबूजी, आय, सही बात कथी छै। भऽ रहल है बीच में सही बात छै, आय, हमे ठीक है। कथी के हल्ला गुल्ला कोई बात नहीं तू हमर सौतीन बन जो लेकिन हम अपना बाप के माई के फोन करके कंते से बजाबै छियो तकर बाद तो हम पता चला तोरा जेकरा बजबा के ओ बजा हम जे उपरे करऽ से उपरे छी हम बुझबो नहि केलियै ई बात जे आखिर की भेलै रे रे मंगला कथी के बात कथी से बात कथी के बात है का आय कथी हल्ला गुल्ला भऽ रहल बा अरे कुछो नहीं बात है झूठो के बात के बतंगर बने नहीं है अब जीजा साले के हाँ हाँ कर कर ले तो की भऽ गेल बुझा जीजाजी आय। अहाँ डरै छी किया बता दियो सबके की रिश्ता छै हमरा और अहाँ के बीच की कहियन है ना? दोनों सट के सुतल छलै हा जेना साहेब आउ सुतै है तेना आइ तऽ किया नहि हम सुतबै? बाप के फोन करियो हा ई आ बजाबै छियो बस हमर है और हमर रहतै ठीक है। तोरा तऽ पसंदे नहीं करै हो आय बुझी केहन बात अहाँ पसंद बजै नहि छी करै का? तोरा। केहन बात बजै छी का? किस्मत खराब रहे अरे हमर बेटा यहाँ के बहिन के ना भेलै घर वाला अहाँ किया कहै छियै हमर है आय बाबूजी घर गलती से शादी हो गई हमरा बहिन से हाँ। जीजाजी के हम पसंद छी हमर बहिन ने बुझा ये बात वाला कथी तू लगने छै तऽ तू के बजिया रे? की कहै कथी बजियौ? लड़की कथी बजियौ? सही कहि रहल है आय सही कहि रहल है सही कहै है हाँ देख हाथ देख हाथ आय यानी एकरो मिली भगत है का मिली भगत है दुनू के मिली भगत कथी जे सही है से सही है जीजाजी से हम प्यार करै छी और सिर्फ हमर है एकरा पर ए सिर्फ तऽ हमर हक है। यहाँ के हेले या कुछो होतै तऽ ई बात पहिले किया नहि कहलियै आय नहीं कहै छै हम बड़की बेटी से बियाह छलियै अहीं से करी अरे अरे एकरे चक्कर में हम ओकरा से बियाह केलिए बाबूजी हम एहि घर में नहीं एना रहब कत्तो नहीं भर सकै छै नहीं कि बार बार रहब, घर नहीं के ओ समझै ए या काम कर सकू या काम कर सके ओए तब हम क्या क्या छोड़ लियो कि पढ़िया लिखिया हाँ, अपने हाथ से अपनी बड़की बहन के घर उधारे चाहिए भागे हम घर नहीं जाने छे केन भगले केन भगले तू केन भगले बाबूजी कुछ भी हो जाए लेकिन हम जीजाजी से प्रेम करै छियै जीजाजी से ही शादी करबै कुछ भी हो जाए बाबू दू चीज बात चला जाओ ओ हम जबे नहीं करबो तोरा घर में भले अपन प्राण त्याग देबो लेकिन हमरा से मार मार ठीक कर दो तोरा हम अरे कहाँ दुनका बहुत दिन से प्रेम चल रहले है हैं? क्या दुआरे हमरा को जाब हमरा जम जीजा यहाँ जाब बहिन यहाँ जाब या करे लगे हम अहाँके आ पाउन बात अहाँ के केहन छी पहुँचायल करू। अहाँ तऽ बड़ छियै एकरा सँ अहाँ तऽ बुझाबे समझाबे के चाही ना कथी हम बुझे समझिए क्या अहाँके मन लगैया कहू ना कौन लगे आगे ये हमरा नाम के सिंदूर बहुत दिन पहले से लगा चुकल है बाबू सिंदूर की बात है बाप रे बाप हम सब- अरे बाप रे जय मोगी ई कुछ देखी बा बेटी के कर दो देखी बे बेटी सिंदूर हां देखिए ना हम कहै छली कि एकरा नहीं भेजियो त ना जा दियो पढ़े लिखे बाप रे बाप सिन्दूरो दऽ देलकै समझ बे देखियो बेटा के करतूत हमर बेटी के करतूत देखियो बे यौ समझी तऽ हमरा की कहै छी अहाँ हमरा की कहै छी अहाँके बेटी के कोन लीला चलै है से नहीं, नहीं। आँय? आपको चले करे के जरूरी है एकरा पर हम नहीं रहबै एकरा पर हम अरे नहीं तू रहबै हमरा पर की नहीं रहबे हम ही तोरा पर नहीं रहबो अखन के अखन अभी के अभी हम दुनू गोटा जाइ छियो चलो चलो जा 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 ए! ले आब ले आब आय सत्यानाश भऽ गेल घर के ई सत्यानाश होते महा सत्यानाश कऽ देलक कऽ देलक महा सत्यानाश अगर ई तरीका बुझाइ कि अहाँके बेटा ई तरीका के है तब बड़की बेटी के विवाह घर में नहीं करते बाबू हम हम नहीं घर करते में नहीं रहबो हमरा लाके चला लाके चला नहीं रह हम नहीं रहबो ई घर में नहीं रहबो की करबी तऽ आब हाँ चल, जेबी नहीं चल। चला बाबू हम नहीं रहबै घर में बुझियौ आँय? ई कोन बात भऽ गेलै हमरा घर में की भऽ गेलै आय कादो काफी दिन से चलै छलै प्यार मोहब्बत के चक्कर आय ई हमर बड़की पुतोह ई हमरा बेटा से बियाह शादी केलकै ओहिसँ पहिले हे से चलि रहलै हन ओकरा छोटकी बहिन से लव स्टोरी वाला बात आ से देखियौ ओ बात आइ खुललै हन ऐ रे जहन ई तरह के बात होय तऽ किया ने गार्जियन के खोलि के कहै छै कि बाबूजी हम ओहि लड़का से नहीं करेंगे हमको ई लड़का पसंद है आय आ एते खर्चा बर्चा करा कऽ गार्जियनके जे बनकी धरा दै छियै तहन ई बात होइ छै तऽ गार्जियनके दिल पर कते बड़का ठेस पहुँचैत होतै कते बड़का दुख होइत होतै आँय एहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती ई सब केलक हन ओहन गलती अपने सब नहि करब।